के भगवान से प्रार्थना करू। ओम कलश अस्य मुखे विष्णु कंठे रुद्रः समाश्रितः मूले तो अस्य अस्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणाः अस्मृता कुक्षो तुषाग्राः सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो अथ यजुर्वेद सामवेदो अथर्वणः अंग सहिता सर्वे कलसन्तु समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांति पुष्टिकरी सदा आदित्य बसवो रुद्रा विश्वदेवा सपैत्रिका त्वयि तिष्ठन्ति सर्वे अपि यतः काम फलप्रदा त्वतम प्रसादम श्रीमद् भागवत कथायान महायज्ञम कर्तुमहे जलोद्भव सानिध्य कुरु देव प्रसन्नो भव सर्वदा। कल जोड़ में भगवान पर चढ़ाओ। तीन अच्छा क्लियर। ओम अग्नि ज्योति ज्योति अग्नि स्वाहा सूर्यो ज्योति सूर्य स्वाहा अग्नि वर्चो ज्योतिर्वर्च स्वाहा सूर्यो वर्चो ज्योतिर्वर्च स्वाहा ज्योतिर सूर्य सूर्यो ज्योति स्वाहा। ओम आपो ज्योतिरसो सूर्य सूर्यो ज्योति स्वाहा। ओम आपो ज्योतिरसो अमृतम ब्रह्म भूर्भुव स्वरोम। दीप लग्न चढ़ा दो। ओम बैठो। ओम तीन जप फूल लेट रहो। एकटा बुआ और दही अथी तिरपाल के बिछा दे। ओम गणानां ओम गणानां त्वा गणपति गं हवामहे प्रियनां त्वा प्रियपति गं हवामहे निधिनां त्वा निधिपति गं हवामहे बसवम आहम जाने गर्भधमा त्वम जासि गर्भधमा। ओम श्री गणपति पूजन है। चलो फिर ओम भूर्भुवः स्वः श्रीमद् भागवत कथायाम पूर्व आवाहित सर्वदेव देवेभ्यो भगवान विष्णु लक्ष्मी सरस्वती गौरी गंगा आदि पुरुष अनादि पुरुष नवग्रह राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न सपत्निका सहित राधा कृष्ण श्याम गोपी नाम चतुष्क जोगने षोडश मातृका सप्तविश नक्षत्राणि मातृ पितृ देवता मातामही पितामही देवता हनुमान वास्तु पुरुष ब्रह्मा गौरी शंकर सहित सर्वदेव देवो पूजयामि ध्यायामि। चलो एक बार और लिया। ओम भूर्भुवः स्वः ध्यायेत सत्यम गुणातीतम गुणत्रयम समन्वितम लोकनाथम त्रिलोकेशम पीताम्बर धरम हरिम इंद्रिय बरदल श्यामं शंखचक्र गदाधरम गोविंदन गोकुलानंदम जगतः पितरम गुरुम भूदेवरम कांति इंदुवदनम ब्रह्मवत्स प्रियम श्री वत्सामुद्दार कौस्तुभ धरम पीताम्बरम सुंदरम गोपिनाम नयनोतम आलिप्ततनो गोगोप संघावृता गोविंदम कलपेनो वादनोत्तम दिव्य भूषण भजे ओम श्री राधा कृष्णाभ्याम पूजयामि ध्यायामि। भगवान राधा कृष्ण पर चढ़ो उठ के तब ओम सहस्र शीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात स भूमि त्वं सर्वत्र स्मृत्वा अत्यतिष्ठा दशांगुलम। प्रणाम करो भगवान के, बैठो और कथा श्रवण करो। हरि ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। हरि ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। प्रेम से वाले भक्त वत्सल भगवान की जय हो। काल खान अपने सब कथा श्रवण के लिए जय लास्ट में भगवान भक्त के जखन जखन जरूरी पड़े छै ठीक तखने अवतार धारण कऽ लै छै। जखने भगवान के जरूरी पड़े छै तखने हम अहाँ सबके कहने रही जे एहि धरातल पर भगवान 6 गो सिस्टम से अवतार लै छै। अंग्रेजी में विद्वान लिखलखिन हैं जे there are 6 system incarnation of God in this earth. एहि धरातल पर 6 गो तरीका से भगवान अवतार धारण करै छथिन, जकरा कतौ कतौ जन्म में भी परिणत भऽ गेलै। अपने सब श्रवण के लिए भगवान के अपूर्व लीला सब केना कच्छप रूप धारण करके भगवान मोहिनी रूप केना धारण कऽ लेलकै, नारियो रूप भगवान धारण कऽ लै छै केना। अरे भक्त के जखन जखन जरूरी जे चीज के पड़ि गेलै तखन भगवान जरूरी पड़ि गेलै। ओना धर्म के अलगे व्याख्या छै, तऽ शास्त्र में लिखल गेल है एहि धर्म के लोग केना देखै छै। एकटा इंग्लिश में कथा छै द 6 ब्लाइंड मैन। 6 गो एक देश में 6 गो अंधा आदमी रहे, पूरा दोनों आंख के चौपट, और उ ककरो बजल के प्रयास नहीं करे। बहुत ब्रिलियंट, बहुत टैलेंट, कोई बजल बजे आंख के अंधा रहे मात्र कान सुनत रहे ओकर और सारा चीज दुरुस्त चले रहे। और एक दिन महाराज कंट्री के जे किंग छलखिन हैं ओकरा तक गेलै ई बात जे ई अंधा सब किनको नहि बाजल छै। महाराज व्यवस्था केलनि हिनका सबके दान करऽ के उद्देश्य। अब एक गो हाथी के खूब नमहर का हाथी पर माउंट के चढ़ा देलखिन, ओहि रोड से हाथी के हाकि देलनि। हाथी के आब तऽ हाथी के सबटा में जीप कार नाना किस्म के गाड़ी सब घूमे छै। आ जखने हॉर्न दै छै गाड़ी में रोड पर तऽ बुझि जाइ छै ई गाड़ी छै, ई गाड़ी छै, बस छै या जीप छै, मोटरसाइकिल छै। मुदा तखने बैलगाड़ी और जखने के कथा छै हाथी जब चलै छै तऽ हाथी के घंटी बान्हल रहैत रहे। हाथी के घंटी से ई छओटा आन्हर आदमी बुझि गेलै जे हाथी आबि रहलै। ई सब रोड पर जाके आ हाथ में हाथ जोड़ के घेर लेलकै आ कहलकै अगर ये हाथी है तो हम लोगों को दिखाओ। छओ गो एके सिरा के लोग छलन आ एक जगह बैठ के ई अपन तमाम जतेक हिनका सबके झोरा झरने छलनि सब रोकि देलखिन हेँ और एक आदमी पर विश्वास केलनि जे एतेक गोटे छओ, जब अपना सबके 6 गोटे आंधे छी, तमाम ब्लाइंडे छी, तऽ कोइ एको गोटे जाके हाथी के देख लेतै तऽ बुझि जेबै सब कोइ एहने हाथी होइ छै। बोलू राधे राधे। ओहिमे जे सबसे तेज लड़का छलै ओकरा पठेलकै आ कहलकै जे बौआ अहाँ हाथी देख के आउ, अहाँ जे कहबै किए तऽ elephant is a big animal, हाथी बड़का जानवर छियै, हाथी मनुष्य के मारि सकैत है से सुनने रहे ई सब आ जकरा मनुष्य अपना कंट्रोल में लाबि कऽ के आ इशारा पर नचबै छै तऽ मनुष्य बहुत से नमहर भेलै। ताहि दुआरे ई सब इच्छा जागलै जे हाथी के हम देखी। आब जा एक गोटे गेलै मौतिया के घेरने रही सब, आब हाथी के जे माउंट छलै ओ हाथी के खड़ा रहबे करे, एकरा लऽ जाके पकड़ा के एक साइड से हाथी के छुआ के देखा देलकै, एना के हाथी के छुअल, एकर जतेक हाथ पहुँचलै तऽ देखै छै पूरा प्लेन भ्रम भऽ गेलै। तेज के ई सब रहबे करे। कहलकै ओ अंकल, अरे अपना आरके आन्हर नहि छी, ई संसार आन्हर छै। ई हाथी जे छै से फलना काका के, मोहन काका के दवाल जकाँ एकदम पूरा प्लेन छै। Elephant is just like a wall. ई कहि देलकै ठीक, हाथी दवाल जकाँ चिकना, हाथी पर बोर्ड बना के लिख दहक, हाथी के कोनो ना खड़ा कर देते, काट के काम कर देते, जनावर नहीं नहीं छै हाथी। आब की भेलै तऽ दुनू संसार के लोग जे कहै छै elephant is a big animal आ ई कहलकै जे एकदम पूरा elephant is a wall, just like a wall. बड़ा गड़बड़ भऽ गेलै, फरक पड़लै तऽ दोसर के पठबै छै जे तू जाके देखी हाथी केहन छै। आब दोसर देखे छै तऽ महोदया की केलकै, हाथी के प्यार पकड़ा देलकै, कहलकै बैठो, बैठ करके देखा जाता है हाथी। हाथी तऽ लम्बा रहबे करे आ ओते बड़का हाथी के एते मोट के प्यार छै, ई एना के चुमै छै हाथी के गोलिया के और जते ऊपर जाइ छै तऽ गोल गोल नीचा में हुनकर जे नह सब छलै ने से सब देखे छै तऽ देखे छै, कहलकै ओ ई कहै छै जे काका अरे कतौ एहनो संसार आन्हर है, ई तऽ की देख के गेलै या नहि देख के गेलै, हम जे देख रहल छी एखन elephant is just like a tree, हाथी एकदम कलम गाछ में सरही के गाछ जकाँ मोट होइ छै। अहाँ हाथी के चिरा लिअ आ जतेक फर्नीचर वर्क होइ छै, टेबुल कुर्सी चौकी पलंग, एतऽ तक कि घर के खम्हा धरन बना देबै सेहो हेतै। बोलू राधे राधे। टीम लीडर जे रहै ओकरा और फरक पड़ि गेलै। आब कुर्सी हटा दियौ एहिठाम से। तेसर आदमी के पठबै छै, जब एक दुनू गोटे के बात फरक पड़ि गेलै, तेसर आदमी देख के पठबै छै। आब तेसर आदमी जब जाइ छै देखे लए, ओकरा हाथी के कान छुआ देलकै। हाथी एना के कान हिलबै छै, जय हो, जहाँ हाथी कान हिलेलकै तऽ ओहिमे से हवा निकललै हल्का। ओ कहै छै जे काका अरे ई तऽ ई की देख के गेल, हाथी तऽ हम देख रहल छी। Elephant is a just like a fan, हाथी पंखा जकाँ, बस एतबे टा होइ छै, केहनो गरम छै हाथी, एकरा हवा के हम दहक तऽ एकदम हाथ एकदम पूरा कूल यऽ, पूरा ठंडा हवा हाथी से निकले छै। एक ई चाहलकै जे हम हाथी के एना के पकड़ि के एना के जे हम देबै बेना जकाँ, ई सोचलकै एक जे हाथी छी और एक दोसर ककरो से कोई कम नहि देखलकै। चौथा आदमी गेलैए तऽ हाथी के दांत छुए के एना के हाथी जब देखलकै एना के दांत जब छुबै छै टस तऽ ई देखे जे कहै छै हो ई सब की देख के गेलैए, हम तऽ बड़ा आश्चर्य मे छियै। कहै छै elephant is just like a sir, मने भाला बच्ची। कहलकै हाथी ठीक है, जनावर के अलग पर अलग रूप छै, हाथी के एना के पकड़ि ला जकरा भोंक देबहक एना के तऽ हाथी के ऊ हाथी एहि पार से ओहि पार निकलि जेतै। ऊ सोचलकै जे हाथी बरछी जकाँ तेज नुकीला जे दाँत के एना एना के देखै तऽ बुझाइ जे ठीक बरछी जकाँ हाथी होइ छै, एकदम पूरा रंग गोल जकाँ। अब हर एक के बाप में हरक फरक भेलै। पांचम आदमी जब गेलै तऽ ओकरा हाथी के पाछू लऽ गेलै आ ओकर तेल नंगरी के छुएलकै। हाथी नमहर रहै, जते दूर देखलकै तऽ पूरा रोल गोल रस्सा जकाँ हाथी बुझेलै। कहलकै नहि नहि, ई जम्मे आदमी गलत देखलकै, हम देख रहल छियै अखनी पर्यंत हाथी के हम देख रहल छियै। काका लीडर के टीम लीडर के कहै छै elephant is just like a rope, rope रासा। हाथी के कोनोठिमा एकटा गाम लागि रहल कोनो गाड़ी पर आ हाथी से अगर कसि देतै तऽ टस से मस नहीं बुझेलै जे बहुत सैकड़ो हाथ लम्बा आ ठीक एतबे रोल गोल जकाँ छै। पांच गो आदमी जब देख के गेलैए तकर बाद छठमा लीडर के आबे पड़लै तऽ ओकरा तुरंत ई सूर देखेलकै, सूर के छुअलकै तऽ ओकरा बुझेलै जे एकदम अजगर सांप जकाँ। कहलकै elephant is just like a snake, हाथी ठीक सांप जकाँ होइ छै। संसार आन धामे छै आ तोरा सबके जे देखली से गलत देखली, एकदम ठीक ही जनावर के अदर पसंद छै। आब देखू एके गो हाथी के 6 गो आदमी 6 रंग से देखलकै, जबकि देखलकै सबके हाथीए के। तहिना अपना सबके धर्म जे छै, एहि धर्म के कोई एक हाथ से देखे छै। अपना सबके मुसलमान भाई सब छै, अपना सबके महीना महीना पालन करे छै, ई सब एके दिन क्या लेलकै। पूरब के ओर अपना सबके गोर लगै छै, भगवान के प्रणाम करै छै, ई सब पश्चिम के ओर प्रणाम करै छै, जस्ट अपोजिट, माने और कोनो नहि छै। हर धर्म में जतेक रिलैक्स भेटल गेलै, जतेक लोक के हलुक भेटल गेलैए, ओहिना धर्म के चेंजेबल करैत गेलै। लेकिन सबके धर्म के मूल जे धर्म छै सनातन धर्म, जे धर्म अपना सबके सब दिन से आब आबैत रहलै। एहिठाम आबि के लोग मुसलमान बनि जाइ छै, एहिठाम आबि के लोग ईसाई बनि जाइ छै, एहिठाम आबि के लोग बुद्ध धर्म के मानऽ लगै छै, बहुत रजनीश भगवान के मानऽ लगै छै। मुदा सब धर्म के प्रमुख धर्म छै सनातन धर्म, जे अंतर्गत ई श्रीमद् भागवत कथा पढ़ै छै। एक बेर महाराज परीक्षित महात्मा सुखदेव जी से पूछलखिन है जे सरकार एहिमे राम कथा के वर्णन छै। कहलकै हाँ, भगवान राम और भगवान कृष्ण में कोनो अंतर नहीं छै। भगवान राम परिपूर्ण छियै, पूर्ण संख्या, आ भगवान कृष्ण छल कपट से ई अष्टमी के जन्म लैए और अन्हरिया के, आ भगवान राम शुक्ल पक्ष नवमी के दिन में जन्म ले आ ई राति में जन्म ले। दुनू गोरे में अंतर छै जे एकर बाप कहि देलकै भगवान राम के एक बेर जे अहाँ के वनवास जा पड़त, पत्नी के बात में पढ़ि कऽ के आ भगवान राम के वनवास दऽ देलखिन मैया कैकेयी, तऽ सहर्ष से स्वीकार कऽ लेलनि भगवान राम। How can difference between and both God, Ram and Krishna? भगवान राम और कृष्ण के बीच में की अंतर छै? भगवान राम के धोखा से कह देलखिन हैं हिनकर पिता, आ धोखा के जे नारी के बात पर नहि पड़ै छै। अपना सबके रामायण में राम कथा में बतबै छै नारी के। एखन कहलहुँ अपने के जे नारी तीन प्रकार के होइ छै। एक गो मेहरारू, एक गो औरत आ एक गो नारी जे पति के आज्ञा के पालन करै छै। और माता कैकेयी एकदम पूर्ण दुरुस्त छनि। भगवान राम प्रति हुनका अति आदर, अति स्नेह छनि और राजा के अनुयायी छथिन। एतऽ तक कि देवासुर संग्राम में जब भगवान रामक पिता गेलै देवता के मदद करे के वास्ते, साधारण नहीं छलै ना, महाराज दशरथ चक्रवर्ती छलाह, तऽ महारानी कैकेयी कोनो ठाम लिखल छै जे रथ के कीड़ा गिर गेलै तऽ हाथ एना के धरि देलकै, अपन हाथ कटा लेलकै मांगुर, मुदा रथ के नहि गिरऽ देलखिन। आ कोनो ठाम महाराज जब मूर्छित भऽ गेलै तऽ रथ हाँकि कऽ के लाबि कऽ के और हिनका प्राण बचेलखिन। महाराज खुश भऽ के कहलखिन जे विद्या वरदान अहाँ मानि लिअ। अरे, पति और पत्नी के बीच में की लेन देन? कहलखिन जे हम अहाँ से की लेन देन करब? जहिया जरूरी पड़तै तहिया मानि ले, ककरो कर्जा नहि राखी। कर्जा राखने रहथिन भगवान राम के पिता, आज देखू हिनका बड़ा अनर्थ भऽ गेल। महारानी कैकेयी के दासी देने रहथिन हिनकर पिता मंथरा, प्रश्न छलखिन हिनकर। आ भगवान राम जब पूरा विवाह कऽ के जनकपुर से अयोध्या में एकदम पूरा संचालित छनि, एक दिन एना सब गोटे बैठ के आ महाराज के कहलकै, आब अहाँके केस फुला गेल, आब अहाँ कते दिन तक राज करब? से नहि तऽ भगवान राम के राजा बना दियौ। अनायास राजा के घोषणा भऽ गेलै। देखू केहन एहन एहन अवस्था आबै छै जे योजना आइ अपना सबके एगो श्रीमद् भागवत कथा के काल्हिखन श्रवण केलियै जे महाराज दक्ष सब बेटी के निमंत्रण देलकै, यज्ञ केलकै। अपना सबके भागवत कथा केने छियै तऽ सब पर कुटुम्ब के माथा दै छियै, मुदा महाराज दशरथ भगवान राम के राज्याभिषेक के घोषणा कऽ देलकै आ हिनकर दूगो बेटा नानी हाल में छै कैके देश में। आब कहू, जखनिए मौका तऽ दऽ देलकै जे जब राज्याभिषेक भऽ रहल छै तऽ सबके जानकारी, लेकिन एहिठाम जनता के बात पर गुरु वशिष्ठ के बजा के पुछलखिन जे दिन बढ़िया हमरा के तक गेल, कहलकै काल्हि तऽ बढ़िया दिन छै। तऽ कहलकै आब के जेतै कैके देश? तऽ हमरा परिवार मे तऽ कोनो विवाद नहि छै। काल्हि श्रवण केने रहियै अहाँ जे जहाँ सुमति तहाँ सम्पत्ति नाना, जाहिठाम सुमति छै ताहिठाम सम्पत्ति नाना किसिम के छै। ताहि दुआरे अब महात्मा भगवान राम के पिता दशरथ जी बिना ककरो से विचार केने राज तिलक के घोषित कऽ देलखिन हेँ। हरे हरे, एकदम सारा प्रजा उमंग में नाचे गाबै छनि, बड़ा हर्षोल्लास भऽ रहल है। मुदा तब तक में साँझ पड़ले, सारा नगर सर सफाई भऽ के एकदम ध्वजा पताका रोड पर इतर गुलाब छिटा गेलै, जगह जगह पर केरा रोपि के एकदम दीपावली सदृश भऽ रहल। आ ई बात सारा देवता सब बुझलकै जे भगवान राम काल्हि राजा भऽ रहल छै। हिनका सबके तऽ पानि पड़ि गेलै, किए तऽ जब राजा भऽ जेतै तऽ एकर सीमित एरिया भऽ जेतै, ई राजकाजमे बन्द जेतै। ताहि दुआरे सब दौड़ल दौड़ल गेलै माता सरस्वती लगमे जे हे माता, हमर मदद करू, हमरा हेल्प कऽ दिअ। कहलकै की हेल्प कऽ दी अहाँके? एना एना भगवान राम राजा हेले जा रहल छै, हमरा सबके संगे जे शर्त केने रहै ओहि शर्त के पूरा नहि केलकै, ताहि दुआरे अहाँ हमरा मदद करू। केहन मदद करब? तऽ जैसे राम वनवास चलि जाय, विघ्न मनावही देव की चाली। और तमाम देवता सब जब विनय केलखिन तऽ मैया सरस्वती आबि गेलै ने हिनका सबके बात पर, और योजना बनबै छै जे हम कोन हिसाब से प्रवेश करबै। तऽ हिनकर जे दासी छलखिन हेँ मंथरा, मैया कैकेयी के हिनका जिब्या पर बैठ गेलै। जहाँ जिब्या पर बैठे छनि कि आब एकरा नींद टूटि गेलै। देखै छै, अरे गाँव में बड़ा शोरगुल भऽ रहल छै, ई कथी के शोरगुल छियै? देखलकै तऽ जब बाहर निकलै छै तऽ देखै छै एकदम पूरा दीपावली भऽ गेलैए। कहलकै ई दीपावली आइ तऽ बिना एक दिन पहिने दीपावली। कहलकै जे हँ, काल्हि जे राम राजा हेतै, राम राजा। और ई जे सुनलकै से हिनका तऽ बुझू जे पत्थर गिर पड़लै देह पर। हिनका कुंवर छलै, कनि लोहे के चलै छलै। एकदम रास्ता में जतऽ जतऽ एकरा भेटलै तमाम केला के गाछ दीपावली के बुतबै आ भारत चलि गेलै महारानी कैकेयी के पास। एना के धक्का मारि के उठबै छै, रे भागिन कैकेयी। महारानी उठल ने, कहलथिन की बात? कहलथिन अरे ई की कर रहल छै, अहाँ सुतल छी, सारा नगर में दीपावली भऽ रहल छै और ओ अहाँके विरुद्ध में। कहलकै किया? तऽ काल्हि राम राजा भए रहल यऽ, अहाँ सुतल छी घर में कान में तेल लऽ के। बोलू राधे राधे। महारानी कैकेयी बड़ी सुंदर भाषा में कहै छनि जे की काल्हि राम राजा भऽ रहलै यऽ, अहाँ ठीक बाजै छियै? कहलखिन हँ। बड़ा खुश भऽ गेलै मैया कैकेयी। देखू अहाँके जब बिगाड़े के वास्ते लोग छेला, और जब दोसर पड़ोसिन के बात न सुनी, अपन मन जे कहे से करी। आखिर मंथरा जब देखलकै एकरो बड़ी खुश, कहै छनि जे राम तिलक जो, अरे राम तिलक जो साँच हुकाली, मानव बर मन भावत आली। कहलखिन ना आली माने छै सखी, दासी के एकदम बराबर में लगल, जेना भगवान कृष्ण सुदामा के अपना जगह पर देने रहथिन, से मैया कैकेयी जगह देलकै मंथरा के। आ कहलखिन और अरे एक बेर और सुनो, हमरा कान के बड़ सुंदर लगल सुनने के वास्ते। हाय रे, एकर तऽ मुंह के लागल बात मुंह में रहि गेलै। राम राजा से बोलाते, कहलकै राम के सदृश बेटा तऽ सबके होना चाहिए। आब ई धैर्य अहाँ से कहना लगलै जे हम अहाँके प्रॉपर पर्सनल दासी छी, अहाँके वास्ते हम एहिठाम आयल गेल छी, अहाँ जानै छियै? अरे अहाँ